जेबै मोहनी साँझ लगिन। गेलुर की दीदी घर में छी के हल्ला करी है? यौ हमर साथे जेबे। गे चल चलि गे। बच्चा हल्ला कर छी, बाहर निकले छी घर से आइ। गे देखै छियै एका छोड़ के नहि कतौ जाइ छी, डरा जाइ हियै। आइ डरा जाइ हो अब त डर पखबा कथी बकला जे मुंह एना करै छियै नि, आउ ना घर से बाहर निकल नहीं अभी। नहीं जाइ छी। कि एकरा जानै छी कहबा के केना जन घर में घुसी आई। हाँ। गे दीदी एक त कनको दिमाग के न हो। गे धीरे धीरे सब चीज बुझि जतै, हमरा घरवाला के बहुते बढ़िया दिमाग है। से त देखबे करै छियै तोरा घर वाला के दिमाग हो कि नहीं हो से। यौ अहाँ के होबी हमर? साली होबी यौ। साली? हाँ। हाँ ये अहाँ के साली हबे ये। तब जाओ घूम के आओ। जेबी घूम गाय? त कैला अइलियो जीजे लागी अइलियो नै? हे जाए का चलिया घूम फिर के चलि आयब, सवेरे चलि आयब। होते जाओ। हाँ जाओ। सच्चे? सच्चे। चलू ना त अइबो ना केना करै हो। हे ई सब नहीं देखने ने वही दाल मना करी है। हे कथी ऊपर हवा दै है। ए घर पे बाप जिंदगी में देखने नहीं। गे बहन गे नहीं देखने होना कला बजे छी। ए नहीं देखने देखी तब कूदे ही के। चलो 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 ना। हे सवेरे चल हां हेते गई। ओन्ने चल गा। है बकरी वाली साहब, हमर बकरी छुटिया दिया, ओहिमे नहि भेटिया बकरी सब। जो जो, चल चल चल। हाँ, तो के छा? हाँ, केला हमरा गोर लागि गेला। हाँ, हल गया। कथी कहै छा, कह ना वही से। ए मैया काहे ऐसन हमसे दूर भागत तारू? हाँ हमहू तो एगो इंसाने ना बानी। त इंसान बानी त तोरा बकरी कहै छियौ। ए मैया उ बात छोड़ी, एगो गोदना गोदाली ना। आँय, तू देखे नहीं छी शंखा चूड़ी है। तो काहे ऐसे मार देलू हमके? गोदैले बारू तो कह ना कि हम गोदैले बारी न गोदाइब। तो तोरा देखे छी बूढ़ भगल, देखी नाम है हमरा बुढ़बा के। ऐसे हमरा मारे के ना केकरो के, बुझली? है बूढ़ सूढ़ भैली है, कनी दिमाग लगा के चली। हे बेसी दिमाग नहीं दे हमरा, अपन दिमाग अपने संग में रख आ जो गोदना गोद गा से कह दै छियौ। ए मैया तू गोदना न गोदैबू तो कौनो बात नहीं खे। 10 रुपया 5 रुपया दे ना दी, धनी घर के बानी न रहुआ। देखी ये अभी कचले गोदना गोदाले, अब ये भीख मांगल गे, तोरा ये रंग रूप बदलै छै। हम भीख नहीं खे मांगली हरुआ से, खाए के लगी मांगली ह। आज काम कहीं ना भेटल ना, उहे से हम रुआ से मांग लेली। हम भिखारी तिखारी न होई, हम एगो नटिनिया बानी। गे चुप गे है, अब ये 5 रुपया 10 रुपया दे दू तो अब ये ल लेबे, कानून भिखारी नहीं छी। तू जेबे के बकरी हमर भागल जाय दोसर के खेत में चल जती, हमरा डांट लाग के जो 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 बुढ़िया ऐसा ऐसा आदमी के हम बेकारे टोक दे। 5 10 जोरे ला ना केकरो लागी, आ वो 5 10 तो फेंके देवे लगी धिया पुता के खिया के, आ हमनी लोगन के दे दी तो घट जाए। जैसे कि का करी हमरा भाई के कोई मती तती मार लेलस कि बियाह कऽ लेलक कि कोई मार देलस? बियाह करले होई तऽ हमरा सब भेंट करे तऽ जरूर आयल रहती, लेकिन का का भइल ओकरा के? अच्छा ठीक बा, हमर बहिनिया आई नु तऽ ओकरा के कहेब कि चल गाँव में भेंट करे, कहाँ बा ओ? तऽ आयब तऽ दुनू भाई बहिन जायब, बढ़िया से ओकरा के देखब कैसन बा। बहुत दिना भऽ गेल देखला हमरा भाई के, बड़ा सुरता लागल बाटे। आज तो हमर भाई न हो, कोई हमरा आगू पाछू ना आए। हमर भाई रहती झोपड़ी में तो सबसे पहले हमके पूछती, दीदी कथी लेके आयल बारू खाए के लगी? भैयो अर्जुन ना आई? ना कहाँ आयल बा ये बहिनी? अपन भाई वो लड़की लेके कहाँ गई? ए भैया हम कालू गइल रहली ना पछबरिया गांव, तो वहाँ एगो मौगी कहतिया कि एकर नटवा तो बियाह कऽ लेले बिया, वही से मुँह उतरल बा। तो हम कहली हम नटवा तटवा नहीं खे। तो उ कहलस कि ए तोहर भाई बा? तो कहतिया कि हाँ हमरे गांव में बियाह शादी कैले बा। ए बियाह शादी कर लेले? ई ई गांव नहीं खे। हाँ। उ गांव में। ये बहिन सब शादी विवाह कऽ लेले होई ना तऽ अपना सब जइबे तो हमरा अपना सब दुनू गोटा के नेजमान बुझी, आदर करी, सम्मान करी। हम ना जाए, जब हमरा भाई के ले गइल हमनी दुनू जना के पूछबो ना कइल त हम काहे जाई ओकरा घरे। ए बहिनी उ लड़की ना पूछलक ना, ओकर बाप मतारी बढ़िया होई ना। ए भैया, ये संसार में केकरो पर विश्वास न कर, जकरा पर सबसे ज्यादा विश्वास करबू ना उहे सबसे बड़का दुश्मन बन जाई। ये बहिनी तू हमर बात बुझ, एक बारी चल, उ सब दुश्मन भयो जाई ना त अपन भाई त अपना लागि दुश्मन त ना बनी नु। दुश्मन नहीं खे अर्जुन, ठीक है बा, अपना दोनों के ऐसन हाल में छोड़ के उ लड़की के लेके चल गइल आस मुझ के जिंदगी जिए के लागी, आ तू कहता रहे कि उ दुश्मन नहीं खे। हम काहे जाई ओकरा घर, हम ना जाई, तोरा जाए के बा त तू जा। ए बहिनी छोट भाई बा, ओते गुस्सा न कर, गुस्सा के थूक द, उ अखन बच्चा बा ना बुझता, विशेष बुद्धि के कम बा। तो तोरा के का विचार बा, हम जाई ओकरा घरे? ए बहिनी गुस्सा न कर विशेष, दुनू गोरा चली। भाई कौन हाल में बा, एक बारी तोरा देखे के मन न करता र, तोरे के मन हो जाए कि हम बुझतानी, लेकिन एक बारी चल, उ कहाँ गइल बा कि कोई मार काट देलस, तोरा देखे के मन नहीं के करत। हम कहता नहीं ना बियाह कर ले बा, काहे जाए हम ओकरा देखे? तब बुझनी कि बियाह शादी कर ले ले बा, अपना आँख से देखब केहन हाल में बा, उहे देख के खुश हो जाए, हिया तो जुड़ा जाई न दुनू भाई बहन के। ठीक है बा, हम जाए, लेकिन हम ना ये भेटती ओकरा से, उहे बढ़िया रहल स। ना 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 बहन, अब अपने से भेटल जाई नु, दोसर से ना भेटब। ठीक बा भैयो, अर्जुन के मुंह देख लेब और हम घूम के चल आइब, हमरा रुके के नहीं कहियो। अच्छा तोरा के ना कहब बहन, चल ना रुकिया, देख लिया चल आइब। बा भैयो, हमर छोरा कहाँ बा? या ये ने ये ने ये ने बा टांग देले बानी, ले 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 ले, आ, बिस्कुट कीन ले ले जाई, बिस्कुट बड़ा पसंद रहेला भाई के। कतऽ जाइ छी एते दूर? आयो जीजू, अहाँ कते क्लास तक ला पढ़ल छियै? हम नहीं छी पढ़ल, हम झूठ नहीं बाजब, हमरा झूठ नहीं होइए बाजब। हे पढ़ल एको क्लास नहीं छियै? नहीं यौ। गे दैया, आइयो अहाँके हमर दीदी केना पसंद कऽ लेलक? केना कऽ लेलकै? हमरा दुनू के मन मिलले तो दिल मिलले तब पसंद कऽ लेलक अहाँके दीदी आ बियाह कऽ लेलक। अहाँ पढ़ल लिखल नहीं छी से दीदी के था नहीं छलै? सब था छलै, हमरा से गप होइ छलै आ हमर गुड लुकिंग है ने, ओहिसे हमरा पसंद कऽ लेलकै। से तऽ अहाँ सही में हैंडसम छी जीजा। तऽ वही पर अहाँके दीदी फिदा भऽ गेल। एगो बात कहू? कथी? अहाँ तऽ लेकिन तैर गेली हमरा दीदी से शादी कर के, कैला ओतऽ धन संपत्ति है तऽ हमारा काका के एको गो बेटा नहीं है, एगो बेटी है, तऽ अहाँ ओकर घर वाला छी तऽ अहीं राज करबी ने ओइसे धन संपत्ति। हाँ हम ही करबी की कहै छलैया बाबू जे रजिस्ट्री कऽ दे मरे से पहिने। काका मान गेल सब बात? हाँ कहै छलै कि हाँ बौआ अहीं एहि घर के रखवाला छी, हम आब कुछे दिन के मेहमान छी। से तऽ सहिए कहलक। एगो बात कहू जीजू? हाँ। अहाँ सन के लड़का भेटती ना तऽ हमहूँ बियाह कऽ लेती। हमरा सन के? हाँ। तऽ हमरा सन के कैला हमरे से कहला। आयो जीजू, अहाँ तऽ बियाह कऽ लेने छी तऽ हमरा केना के राखबै? केना के राखब? देखियौ तऽ केना के अहाँके दीदी के खुश रखै छी तेहने अहूँके राखब की। हे हमरा दीदी के ने धन संपत्ति तऽ ओकरा अहाँ खुश रखने छी, हमरा तऽ नहीं है तऽ हमरा केना के राखबै? तऽ वही संपत्ति में अहूँके राखि लेब। हे कर फुटा तऽ ओहन बात जे हमरा दीदी सुनत ने हमरा से भेटो नहीं करऽ देत। मजाक केलियै। मजाक कर लियै, एहन मजाक आइ दिन से नहीं करब। हाँ नहीं करब तऽ अहूँ आइ दिन से एहन प्रस्ताव नहीं राखब। होतै अहाँ हमरा जरे सब दिन भेटबे घुमबे तऽ हम केला नहीं? हम तऽ भेट आयब। ये नटुआ में कौन जादू है, सब ये गांव के छोरी सब ओकरे में चिपकै है। के तो ये जनकपुर वाली बेटी के कौन को लाज शर्म नहीं है, नटवा से उ लुड़की तो बियाह कैले नहीं है, अब बुझाई छोरियो बियाह करती ओकरे जोरे जाइ छी कहे लागी। देखै छी एहिमे छोलनी ना हबा, कराही ना हबा। एगो जनकपुर वाली काकी कथी छोलनी तोलनी कर चेनी आवता कहलियो अहाँ के बेटी कैला आयल हबा गांव में? या हे छुट्टी छले तऽ घूमय अले तऽ कैला अतै? छुट्टी में आयल ह? हाँ। ए तऽ नटवा जोरे छुट्टी मनबैया? है ओहने बात बजै छै, नटवा जोरे घूमै छै। हाँ या हुई बाद में करम। ओहि रास्ता में अबै छलियै तऽ अहाँके बेटी नटवा जोरे एना के हे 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 करै छल आ चिपकि के अबै छल सटि सटि के ओंगराइते पोंगराइते। है ओने बात बज जा, हमर बेटी सत हब, हमर बेटी असत न हब। गेदैया गेदैया कोन भरम में छियै माय? है हम कुछ देखना ही नहीं छी अपना बेटी के एहन करे, तो हम केना तोहर बात पतियाइयो? ये my हम झूठ नहीं बजै छी, हे हमर साय मरि जाय बुझलियै। हम देखू दोसर के बेटी चाटी बिगड़े ही नहीं तो हमरा ओते मतलबो नहीं रहैया, आँखि मुनि लै छियै, लेकिन अहाँके बेटी जो ओना करैया तैसे हम कहलियै। हे साचो कहै छौ? साचो कहै छी, क्रिया खेलै तऽ विश्वास नहीं होला अहाँके। आँय हे ई बात कतोक नहीं छिटिया, बहुते हम लगैले बझैने छी बुझला। कनिया तोरा गोर लगै छौ, केकरो ल नहीं बजिया फूटल बात। हे तो वही सब तो कहलियै जनपुर मानी माय अहाँके बेटी जब पढ़बै छी लिखबै छी वही सब करे लागी, पहिले से समझा बुझा देबै, बियाह शादी करब कुमार बार हब अभी। हे कनिया भन्ने कहि देला, अतै नहीं तऽ हटबै डटबै। हाँ तो से है हाँके डाँट के राखब, आ नहीं तो टोला के लोग सब कते बिगड़ल छोर सब नहीं देखे छियै, अहूँ के बेटी बिगड़ जाय। हे कनिया हे भन्ने कहि देला, कोई सुन लेतै तऽ हमरा कुचिष्टा करतै। चलि जाओ जाओ, चाय पीबा। हम चाय ताय नहीं पीबे, हमरा पेट में बात नहीं पचला नहीं, नहीं अराइ छल हमरा से तो दौड़ के कहे लागी अहाँके बेटी चाटी वाला बात है। लू जाइ छी हम समझा लू। हे भगवान ई चोरी कथी कलके ई देख लेलकै, अभी कहीं केकरो कहि देतै तऽ ई मंगनी में हमर नाक कटा देतै ई चोरी। आ ई अबै छै तऽ ओकरा खबर लै छियै, हम कुछो नहीं कहबै आ सीधे चौकी लऽ कऽ मारबै। गे भैंसी उठना, सुतले छ तखन से हम तो तारा पूरा जिला घूम के चलि एली। चलि एलियै? हाँ घुमा देलियै? हाँ अहीं पूरा के सगरे तो घुमा देलो, तो गाछी सब हो ने हाँ। सब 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 देखा देलियो। ए देखा देलियै? हाँ वही बात सब में गेल छलियै। एक बात कहियो? हाँ, कह ना। तोर साइन लेकिन हीरो से कम नहीं हो, बड़का बड़का बात फेंकै हो। हाँ गे हम कहलहुँ ने हीरो से कम नहीं हो। हाँ ले तू ओते नहीं फेंक बुझली हे, हम जाइ छी घर, हम खैले नहीं छी बुझली, हमर माय खोजैत होतै। अरे खाना खा ले ना, हम बनैने छियै। तऽ हमर माय खोजैत होतै गे, ले जाइ छी के बाय। हाँ ते बाय। खिया देतियै। ये चलि गेल तऽ हम ओकरा केना खिया दियै? भने नहीं खिलिया, भने चाय देलिया, कहूँ खा लेती बेसी तऽ हमरा तऽ नहीं पुगतै, तऽ फेर बनबऽ पड़ैत नहीं। यौ ओ खा लेती तऽ कथी भऽ जेतै, हम ओकरो ला बनैने छलियै, बहुते छल बनैने। तऽ बहुते बनेने छी ने, तऽ बहुते हमही खेबै, केकरो नहीं देबै। हाँ अच्छा ठीक है, अहीं खाए। हाँ जाओ परसू का ला दो खाना। हाँ गेल रहनी मंदिर के गेट पर जीजा, वीडियो बना के डालब नेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, ले चली हमके घुमाबे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, ले चली हमके घुमाबे बुलेट पर। बाप रे बाप, बुलेट पर घुमल कौआ जीजा, आय देखी तो। चली हमके घुमाबे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा। के मर गई बाबू बाबू बाबू, राम राम सीताराम राम राम सीताराम राम राम। सीताराम कहै छलियै? हाँ हाँ सीताराम कहै छलियै, तू सिखा देने छली नहीं तऽ सीताराम पढ़ी छलियै। आगे सीताराम में बुलेट कतऽ से अतै के? सीताराम बुलेट पर चढ़ै छै? माय गे जीजा ना, हाँ ओकरे जो गेल छली घूमऽ। घूमऽ गेल छलियै कि कन्हा पर हाथ धऽ कऽ घूमै छलियै? गे my मात्र घूमलियै। गे सुखीपुर वाली हमरा आयल छल कह। गे माँ गे ओ भाई खो के तोरा झगड़ा लगेल कुआ? हाँ। कथी कहल कुआ? कहै छलै नटवा जोरे घूमै छौ, ओकरा जोरे केना केना क क हत्ता बाई करै छलौ। देखी मैं सब बात झूठ बजलो तोरा से बुझली, और हम जब ना त भाई खो के हम झोटा नोच लेबी हैं। अरे तू दोसर के झोटा नोचबी, दोसर के झोटा नोचबी, चल त तू चल चल आय तू चल आय, कोन फुट्टी नहीं तन भगले हकेला दोसर के जाय झोटा नोच, तोरे नोच ले तू तेहन हो से नंगटी नी देश के बाहर है। एते हम समझे में चलिए से घर से बाहर नहीं जाइए, जल्दी आ घूम के, न तो हमरा से पूरा कोई नहीं होतो। देखे छी तोड़ देलियो लाठी, आया तू गाँव में तो आ गेल, अब घर कोन यहाँ ना है केना पता चल, पूछ ले। ए वही दिन के दीदी बानी जावा। हाँ पूछी ना कोने घर बा। जे एगो हमर भाई जे बियाह कैले हर ओइ गांव में। ए उ लुड़की, लुड़की के घर? हाँ हाँ, लुड़की के घर है। ओकर घर तो आता है एकरे पछोरा में। आ ये में जाओ आ ललका गेट होता है वही तक ढुक जा। धन्यवाद। आइए। चले के, चले आइए कोई। दीदी, अहाँके वो भाई ओकरे जोर बियाह कर लेना हो, बड़ दुख वाला बात। बड़ा दुख वाला बात। ई दुनू भाई बहिनी के छोड़ के आ केना ओ छोरा बियाह कर लेलकै। हे खो तोला मुँह तकै छलै। कोने कहल के कोन घर कहल के गे? ए भैया, इहे ना ललका गेट? ललका गेट तो उहो बा, अब कौन बा? ई बड़का बा, तनी नीक बा ना इहे घर में। त चले ना, एक बार ठक ठक अबे ना ढोका के कोई के है घर ये तोरे न दियो। ए के बा घरे? अरे कोने बारे रे, रे बाहिर निकल। हमर दीदी आयल बा। हट त। आजुआन। रे कोने बारे जाने रे? ई घर नहीं है का? ये घर बा। कैसन बा? ठीक बा? हम ठीक बानी। कैसन बात? खाना निक खा ले ना यहाँ पे, निक से रह ले नु। हाँ, हाँ, कोनो चीज निक के से। दिक्कत बा तो चल हमरा जोरे, हम ना रह देम यहाँ। ना बा, तू ठीक बारा न भाई? बढ़िया बढ़िया। तोरा के देखे के मन भइल नु तो दौड़ के चल एलिए देखे। त ठीक बा, आज तोनी लोगन यहीं रह, तोनी लोगन कल जइह। ना ये भाई, हम यहाँ रहे ना आइल बानी। तोरा के कोनो दुख तकलीफ बात हमरा के कहे, हम हर देबू तोर दुख तकलीफ। ना बाबा, कोनो दुख तकलीफ नहीं खे बा। तोहनी लोगन के साथ रहत रहलिय त भात आ नून खात रहलिय, आ इहे बा सब दिन दाल भात चार रंग के तरकारी तरुआ बनत रहे, आ उहो हाथ से ना खाई ले, चम्मच से खाई ले। कोनो भी चीज खाई ले त चम्मच से। आ जब सूती ले त एगो नीचा में रही ले आ ओहि में पानी हाली ले, आ एगो आसमान में आ गरर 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 चली ले, आ गद्दा एते मोट के रही ले आ ओहि पर कूद कूद के सूती ले। बहुते अच्छा बानी हम। तोरा के कुछ दुख तो नहीं है ना भाई? ना ना, हम बहुत मौज में बानी अभी। दुख तकलीफ हबे ने अहाँ सबके तो हम पूरा समस्या हल कर देब। ना ना, हमनी लोगन के कुछो दुख तकलीफ नहीं खे। हमरा भाई के कोनो दुख होता कि का उहे बुझे आयल रहली हम दुनू भाई बहिनी। ए दीदी, कितना बार कहले हमने के कोनो दुख तकलीफ नहीं खेबा, और तूनी लोगन जो झोपड़ी में रहेला मांग चांग के जे खाइला, तब ई सब छोड़ द। यहाँ नौकर के जरूरी बा, दूगो करब त कर। हम करब नौकरी? वो नौकर के कैसन बात बोल देलस रे भाई। इतना दिन तू वही झोपड़ी में रहलस, आज तू ये घर में आके तू बड़का मालिक बन गइलस। ए भैयो, देखल केहन बात बोल देलस तोरा हमरा के, एकर दिमाग सही बा? तू काहे ऐसन बोल रे? हम दुनू का नौकर लागत रे तोरा के? हैं, नौकर बानी हम? ए नौकर नहीं के बा त कति हाकिम दरोगा बा? ई का बा? नौकर नहीं के बा त का बा? जा निकल यहाँ से। रे भैयो, हम कबो ना सोचने रहली कि तू हमरा के ऐसन धक्का मार के भगा देबे। हम तो सोचने रहनी कि हमार भाई दुख में होई तो हम ओकरा के ले जाएब अपना साथ। जा जा, दुख में बानी हम कहाँ दुन, दुख में बानी तोहनी लोगन, हम नहीं खे। ए तोरा के अब घमंड हो गेले रे? इतना घमंड लेके का करबा? राबरो के घमंड टूट गइल, तू कौन गली के अथी बारो? हां चलो भैया, ना रहब हम एकरा घर में। त जा न, काहे इतना मुंह फाड़ा तारा? काहे इतना बात बोला तारा? धक्का मार के निकालबो का? आ बेसी जे नटंकी करबो ना त धक्का ना धक्का मार के बिलगायब। यौ केला ना बजै छियै एकरा सब पर? रानी, अहाँ नहीं बुझब, सब कचरा लोग ही के। हम दुनू गोरा कचरा बानी, कचरा बानी। अच्छा ठीक बा, बढ़िया से रहिए, भगवान तोरा के दुख तकलीफ कबो ना दिए, हमरा आशीर्वाद देता नहीं तोरा के। चल के बहिनी। अरे ना चाहिए आशीर्वाद तोहनी लोगन के, जा दे। ए भाई, नीक से रहिए, नीक खाना खइयो, हमनी दोनों से कबो ना ये मिले। चलो भैयो। इतना लेक्चर झाड़ता, खाए के उपाय अपने नहीं खिया, हमरा बोलता निक से खइयो। चल रनिया चल, खाए के दा। चल। तोरा के गोद रहली, हम ना जब ओकरा घर, तू काहे हमरा ले गइला? काहे हमरा बेइज्जती करवैला? जे हम तो सोचनी कि ओकरा ले जायब तऽ हमरा के घरे बोलाई, नीक नीक सामान खियाई। हम तऽ ना जानिए कि इतना सम्मान क के ना कि बेइज्जती क के भगाई ओ। हम बुझत रहलियै पहले से कि जे भाई जाय से पहले एक बेर पलटो के हमरा ना देखलस, ओकरा घरे जाय तू हमरा इज्जत करी ना करी, हमर मन गवाही देत रहल, लेकिन तोरा कना हम गेलिया। अच्छा ठीक, हमरा इतना बेइज्जती कर। अच्छा ठीक बा, का होई सब ऊपर वाला देखत तारू ना कि कितना कहनी दुनू बहिन ओकरा के। आज दिन के बाद भइयो कहियो तू अर्जुन के नाम लेला कुछो कहलो ओकरा बारे में तो हम तोरो से रिश्ता ना तो तोड़ लेब, चल जाम अकेले कतौ। तू ऐसन बात ना बात, अब ओकरा लग कबो न ल जाए, ओ कुत्ता ला अब तोरा के कबो न ल जाए। हम जइबो ना करब कबो ओकरा ला, ओकरा ना लइयो, ओकरा जैसने रह के बा न वैसने रह दे। कहला तो ना चम्मच से खाता नहीं, दू दूटा चलता नहीं ठंडा वाला, चल न द तोरा हमरा नसीब में जे होई वहे न भोगबा, वहे न खइबा, वो से ऊपर का करबा? कुछो ना, चल हम मांगे चंग के खाएब, हमरा जिंदगी में जेबा वहे न करब, कहाँ से राजगद्दा पे जाके बैठ जाए। मांगी चांगी हमें जे खेबै बहिनिया, लोक मारै छै देखी तना गे।